गोसाउनिक देह फाटब। थोड़ेक दिन बाद गोसाउनिकेँ पाँचटा बेटा भेलनि जकर नाम ओध, कच्छ, महाभाग, श्रीनाग ओ नागश्री राखल गेल। लिलीकेँ कोनो सन्तान नहि भेलनि किएक तँ हुनका धर्मक लेश नहि छलनि। गोसाउनि धर्मात्मा छलीह तेँ हेतु ओ भरल-पुरल भेलीह। गोसाउनि चनाइकेँ आशीष देलनि, जाहि बन चन्ना चानन होयता ताहि बन होयत पलास, चानन सौरभ सुरभित रहब जौं-जौं बहत बसात। लिलीकेँ ई सभ सुनि बड़ डाह होइन आ अपन सासुकेँ कहथि, गे ताँती रानी, तोहर चनुआ-कनुआ बेटा हमरा दुख दैत अछि। लिली बैरसीक कान भरब आरम्भ कए देल। ओ कहलनि जे गोसाउनिक पाँचो बेटा चनाइक संग पाप कएलासँ भेलनि अछि। बैरसी सेहो गोसाउनिकेँ नहि मानैत छलाह आ ने हुनका स्मरण छलनि जे हुनका संग कहियो विलास कएलनि अछि। बैरसी एहि बातक जिज्ञासा गोसाउनिसँ कएल। गोसाउनि हुनका यात्रामे पाँचो सीमाक सुख-विलासक स्मरण देखाओल आ सबूतमे पलंगमे गाड़ल पाँचो पासा देखाओल। बैरसीकेँ गोसाउनिक सबूत पर विश्वास भऽ गेलनि। ओ लिलीकेँ बुझएबा लेल दुनू गोटेकेँ धर्मक परीक्षा करबा लए तैयार भेलाह। लिलीकेँ मालभोग चाउर आ खेरहीक दालि ओ गोसाउनिकेँ लोहाक चाउर आ पाथरक दालि रन्हबाक लेल देलनि। लिली गोरबाहि रहथि। बिना नियम-निष्ठासँ भानस कएल, तेँ हेतु हुनक चाउर आ दालि नहि सिझलनि। किन्तु गोसाउनि धर्मात्मा छलीह। ओ नियम-निष्ठासँ भानस कएलनि। हुनका लोहाक चाउर आओर पाथरक दालि सुसिद्ध भए गेलनि। लोक सभ ई देखि गोसाउनिक धर्मक प्रशंसा कएल। ई सुनि गोसाउनिक देह गौरवे फाटि गेलनि। ई छल बारहम दिनक कथा।